प्यार अंधा होता है, जहां 4 बच्चों के मां अपने प्रेमी के साथ फरार हो गए हैं, और वो भी कैसा प्रेमी, उनको भी 3-3 बच्चे हैं। जहां 4-4 बच्चों को छोड़ के भाग गई है, तो वहीं आपको बता दे कि जिसको लेके भागे हैं उस परिवार के भी 3-3 बच्चों की परवरिश अब वो महिला कैसे करेगी, और 4-4 बच्चों का परवरिश इस उम्र में ये नाना नानी कैसे करेंगे। तमाम तरह के सवाल उठ रहे हैं। इस बात को लेकर के दोनों परिवार में तू-तू मैं-मैं और तू-तू मैं-मैं होते होते अब झगड़ा झांटी होने लगा है, मारपीट हुई है। जिसके साथ भागी है उस परिवार के लोग इनके ऊपर दबाव बना रहे हैं कि आप लोगों ने उन्हें नून पढ़ा करके भगा दिए हैं, यानी आपके साजिश के कारण आपकी बच्ची हमारे घर वाला को, हमारे भाई को लेके भागे हैं। ये जो बच्चे आप देख रहे हैं इसके नाना है और इसकी नानी है, दोनों को यहीं कल आकर के पीट पीट करके सुला दिए थे। घटना की जानकारी हम लेना चाहते हैं कि आखिर मामला कैसे बनी है, आखिर ये प्रेम प्रसंग एकाएक शुरू हुई है या शादी से पहले ये प्रेम प्रसंग था या बाद में हुई है, या भागने से पहले कुछ महीना पहले से प्यार हुआ है। की नाम है अहाँ के? ज्ञानी देवी। अहाँ के बचिया जे छै से लऽ कऽ जे भागि गेली है, या अहाँ के बचिया के लऽ कऽ भागि गेलै, ई कांड कोना भेलै है? ई कांड काम करे गेल सर ततै से एकरा लऽ गेलै। एते दिन जे कुमार में लऽ जेतै कि बियाह भेलै तबे लऽ जेतै, तब तऽ नहि हम बुझतियै। अहाँ तऽ माय छियै ने, तऽ अहाँके तऽ सबटा जानकारी हैत ने हम जे अहाँके जानकारी बचिया रहतै केना केना सर। करै छलैये। जानकारी रहतै सर, हम जे बुझतियै जे ककरा से बात करे नहि करे है। तऽ कहै छै दियोर से करी। दू दिन कहलियै जे केकर फोन हो, तऽ ले पगलवा के हो। के छै पगलवा? घर वाला घरवाला देखै, के अच्छा। पगलवा के हो ले। हाँ। तऽ ओकरा अपना मन से बियाह, अपना मन पसंद से बियाह नहि केने रहियै? तऽ कोनो लड़का कोनो खराब देखै छियै है? आँय? लड़का 1000 रुपया। 4 गो धिया पुता भेलै सर, से जे रहितै एते लऽ जाके घटना तऽ पहिनहि लऽ जेतै। जब तक किछु खिया कऽ नहि लऽ गेलै सर तब तक केना ई के खुआ देने हेतै? वएह के जे लऽ गेलै से। अरे दुनू के प्रेम में पागल भऽ गेल हेतै, दुनू के जे छै से मोन मिल गेल हेतै तऽ भागि गेलैया, या अहाँ सब हुनका जे छै से भगा देने हेबै? नहि सर, हम ओ सब नहि बुझब सर। हम कहलियै जे काम करे गेलै 7 बजे हे, 7 बजे अबै छलै, 3-4 दिन काम केलकै। कहलकै माय गे, जमाए कहलको कि छठि पाबनि कऽ लिअ तऽ आबे लए। तऽ हम कहलियै अच्छा ठीक है, छठि पाबनि कहलको तऽ कऽ लिहऽ, काम कऽ ले, उएह से पाबनि कऽ लिअ। बुझलियै सर, एतबे बहाना। अच्छा, कते दिन पहिने भगलैया? अथी 1 महीना से बेसिए होइए, 1.5 महीना भेलै सर। तऽ 1.5 महीना पहिने भऽ गेलै तऽ अहाँ से बचिया तऽ बातचीत करैत हैत ने फोनसँ? नहि सर, नहि, कहियो नहि, कहियो नहि। झूठ नहि बाजू। झूठ नहि, या छू कऽ कहै छी सर, झूठ नहि बाजब। झूठ नहि बाजै छियै? नहि, आ जे लऽ गेलै बौआ तकरा इम्हर से आउ। बात होइए। माय से जे छै कखनो बातो भेलै? नहि भेलै? नहि। नहि होइए बात? नहि। फोन नहि करे, फोन नहि करैए? नहि। बौआ फोन करैए माय? नहि। माय फोन करैए? नहि। अहाँ से बात करैए? नहीं। आप देख सकते हैं कि ये बच्चा भी बता रहे हैं, ये बच्चे जो है से झूठ बोलेंगे नहीं, ये भी बोल रहे हैं कि हमसे बात नहीं कर रहे हैं। सवाल उठ जाता है कि प्रेम में आप दो-दो परिवार को तबाह कर दिए हैं, इतना तो करबे किए हैं, अब इस उम्र में इन लोगों को मारपीट खाने के लिए छोड़ दिए हैं। दूसरी बात कि 4-4 बच्चों की परवरिश अब कैसे करेंगे, क्योंकि इनके पिता के पक्ष के लोग और पिता इनको ले जाने के लिए तैयार नहीं है, जैसा ये कह रही है। एकर बाबूजी जे छै, एकर जिनका से पप्पा विवाह, की कहै इनकर छै? बाबू जे छै से इनका लऽ जाय चाहै छै कि नहि? कहलखिन जे अहाँ रखियौ, हम फागुन तक अबै छी, हमरा कथी खाता नंबर के मोबाइल नंबर दू, दू हजार 1000 रुपैआ पठा दै छै, मुदा अहीं नंबर रहतै। अहीं लग रहतै? हाँ। ओकरो मन छै फेर दोसर शादी करे के की? तऽ 1000 दिन कहलखिन हन, दाइ माय कऽ कऽ लेने तऽ हमर नाती कहै जे लेबह तऽ मारबह। अच्छा। हमर नाती कहै फरिया लेतै इएह बच्चा सब? हाँ, लेबह तऽ मारबह। से तू गारि पढ़ै छलहक, तू मारै अच्छा, छलहक। अच्छा, भगालियै नहि भगेलियै दोसर बात छै। आब अहाँ संगे ओहि परिवार संगे झगड़ा झंझट कियाक भऽ रहल अछि? रस्ते चलै छी सर, काल्हि हमरा बेटा ये के नातीके, हमरा बेटाके तोही नून पढ़ा कऽ खिया। हम्म। सर नहि, हम देखबै हइए ने, ओकर धुआ नहि देखलियै, धाजा नहि देखलियै। एहि 4 गो के हम दुख दऽ देबै, एकरा बेटाके नून पढ़ा कऽ खिया देबै, जकरा लऽ कऽ भागि जो। हम्म। आँय? एहि ला मारि करैया? एहि ला हमरा मार। की भेल छलै काल्हिखन? काल्हि ये नातीके परसू दिए हमरा छीन गेलै छोड़ि देलक। ट्यूशन, थमि जाउ तऽ अहाँ बाजब। ट्यूशनमे दिए गेलै, सब बच्चा पढ़ैत रहै, तऽ सरके कहलियै कि सर हमरा नातीके जे ओ बच्चा आर जे मारै गरियबै तऽ नहि कहबै? तऽ कहलकै छै ठीक है, हम समझा देबै। हम एकरा कहलियै बौआ पढ़। अयली सर आ नुआ झीक लेलक तीनू, ओकर माइयो, ओकर तीनू भौजाइयो दुनू आ बहुओ, आ खाली झट्टा पकड़ि लेलक सर आ नंगटिया देलक। अहाँ नहि किछु केलियै? नहि, हम हाथ टूटल है सर, तऽ हम की करबै? आँय? आँय, हम की करबै सर? तऽ अहाँके मार मारपीट केलक सएह ने? हँ, आ तब ओतऽसँ एलियनि सर तऽ फेनो फट्ठी लेने, मुंगरी लेने, बाँस लेने, हैया देखियौ देखै तऽ। छी, ओहि लऽ कऽ मारलकै सर। ई समाज छोड़लकै तऽ ओकरो ई काल्हि केस कऽ देलक। सारी अपने समाज आगाँ- छोड़लकै आगाँ तऽ वएह 3 गो जेतै। 4 गो हमर जाता रहै आ जत पुतहु तकरा आरके जेलमे बलु खटेबै एकरा, बुझलियै सर? समाज आ रहलै कहलियै? सर। समाज माने मारै छलै बुढ़वा बुढ़िया के, तऽ समाज छोड़ेलकै तऽ समाजो पर केस कऽ देलकै लड़का वाला जाके। तऽ अहाँ हुनका घरवला के भगा देलियै, ओहि परिवार के बेटा के भगा देलियै, ओहि परिवार के जे छै से भाय के भगा देलियै ये, तऽ ओ सबके खुंदक तऽ उतारत ने अहाँ सब पर? केना के ई बाल बच्चा के कहतियै छोड़ि के लऽ के जाय लए ने, तब ने कहते घर परिवार भगा देलकै। आँय? अच्छा, झगड़ा भेल छलै तखन छलियै अहाँ? झगड़ा भेलै इएह बुढ़िया के मारै छलै तऽ हमरा गेलियै तऽ हमरे आरके झोटा धरल कोइ ई बुढ़िया अकेले रहै, अकेले कहलकै मारि देलकै बुढ़िया के। के मारि लगती देलकै। अहाँके जे भगली है से? ननैद। अहाँके ननैद छलै तऽ अहाँके तऽ मिठगर मिठगर बात हुनका संगे होइत हैत। हाँ, हमर घर है ओतऽ, हम मिठगर मिठगर बात हमरा से भेटे नहि होइत छल तऽ मिठगर तऽ मिठगर अहाँके बात। कखनो नहि आभास होइ छल जे किनको से बात करै छै ओहि समय? तऽ माने कभी जाइ छलै बाध बन तऽ कहै छलै केकर फोन छनि, तऽ कहै छलै हमरा बरके है, तऽ हम की पता कि ई छोरा से बात करे। हैं, बहरबैया घरवला छलै, कहै छलै एक दियौ- दिन बात चलते नहि पता चलते, लेकिन कई दिन से जे बात चलैत हेतै तऽ रोजके रोज एतऽ कान रहतै तब कान ने। फुसकियो से पता चलि जाइत है जे फन्ना जगह से बात करै छै। नहि सर, के पता रहितै तऽ कहितै ने। ससुरारिमे रहै छलै, 10 दिन नैहरामे रहै छलै तऽ केना पता चलतै? की नाम है अहाँके? आनंद मुखिया। अच्छा, ई बताउ, अहाँके बचिया के साथ में जे छै से ओहि लड़का के पहिनहियो से प्रेम छलैये? आ पहिने तऽ की छलै नहि छलै। झूठ नहि बाजू। सच कहै छी। सच नहि, सच नहि कहै छी। अहाँ जे एकदम छै सच से कहै झूठ छी। नहि बाजै के प्रयास हाँ, करू। नहि, पहिने से छै कि कखनो नहि? नहि। आ पहिने तऽ प्रेम छलै तऽ हम नहि बुझै छलियै अहाँ प्रेम नहि जनै छलियै? नहि, आब केओ केओ कहै छलै से हे फल्लाँ से बजै है, केओ बजै छल से फल्लाँ से बजै छलै, तोरा गारि बात के भाग भरसुआ तऽ भाग एना छै ओना से गारि बात दऽ कऽ। शादी केला के बादो? हँ, शादी केलाके बादमे। कते दिन पहिने शादी भेलैये? शादी तऽ 4टा धिया पुता करीब हमरा बुझियौ तऽ करीब 10 साल 12 साल से बेसी भऽ गेल हेतै। 10-12 साल भऽ गेलै? हँ, ओहि बेसी भऽ गेल हेतै। हँ हँ 15 साल से कम नहि शादी हाँ। तऽ एहि बीच में जे छै से एकाएक केना एकरा जे छै से प्रेम जागि गेलैये? आब से केना जगलै से ओ ईश्वर के ईश्वर नहि जाने। की करऽ चाहै छी, की कहऽ चाहै छी दुनू हम के लेल? कहऽ चाहै छियै से हमरा से हटले रहए, हम हमरा मे एकदम नहि टपाए। आब नहि आ चाहै छी कि एहि दुनू परिवार बैस जाय, ओ 4टा बच्चा के जे माय मिल जाय, नहि। ओकर परिवार बैस जाय? हम काटि देबै आब, अहाँके- चाहे हम फांसी चलि जाय तऽ चलि जाय, हमरा पटरी पर प्लेट में हमरा ठेल कऽ मारि दिया, लेकिन हम बात देखऽ नहि चाहै छी। आप देख सकते हैं एक बाप अपने बच्चा के लिए किस प्रकार से आक्रोशित होकर के बोल रहे हैं, ये आप समझ सकते हैं। किसी के बाप के लिए प्रतिष्ठा का सवाल हो जाता है। तो वहीं आप देख सकते हैं पूरे गांव के लोग यहाँ जमा हो चुके हैं और इसको लेकर के सभी हमरा बोली है। आक्रोशित हैं। दो परिवारों के बीच किस प्रकार से ये घटना घटी है और इस घटना को लेकर के आप लोग भी कमेंट करिएगा कि आखिर ये 4 बच्चे के माँ और 2-3 बच्चे के पिता जो एक दूसरे से प्यार में पागल होकर के हवस के शिकार होकर के भाग गए हैं और यहाँ 2 परिवार के बीच भयंकर लड़ाई झगड़ा हो रही है।